जय मिथिला। हम टिंकू झा आइ अहाँ सबके बीचमे आत्मनिर्भर मिथिलामे अहाँके अल्हुआ के खेती हम दिखा रहल छी। अल्हुआ और हमरा साथ एगो युवा छथि राजेश मंडल, जे बाहर दुबईसँ सेहो आयल छथि और ई यूथ विदेशसँ सीख कऽ मिथिलाके धरती पर एलथि हँ, तैँ हिनकासँ किछु बात करब। राजेश जी, ई बताउ अहाँ बाहरमे कतऽ छलियै? बाहरमे हम दुबईमे छलहुँ। दुबईमे? हाँ, दुबईमे। तऽ ओतऽ के अहाँ ई की सब अपन मिथिलाके फल तल सब देखलियै? ओतऽ तऽ किछो नहि अहाँके ई सब देखऽके मिलत। जे देखाइए अपना मिथिलासँ बढ़िकऽ अहाँके कतहु किछु नहि देखाइ देत। ओतऽ केवल खजूरके खेती देखाइ देत, जे खजूर है। हाँ, रम बालू बालू पूरा पहाड़ बालू देखायत, रेगिस्तान। तऽ ई लेकिन ई सब देख कऽ जे छै अपना मिथिलामे मन खुश भऽ जाइए। देखियौ, राजेश मंडल जे दुबईसँ अयलथि हँ, आब ई दुबई जाइओ नहि चाहै छथि, मिथिलामे आत्मनिर्भर बनऽ चाहै छथि। सएह ने यौ? जी। जेबै दुबई आब? नहि। आँय? दुबई नहि। नहि, ओहिसँ बढ़िआँ अपन गाम। अपन मस्त अपन गाँव सबसँ बढ़िआँ। एहिमे खेती करू आत्मनिर्भर मिथिलामे। ई केना एखन बिकाइत हेतै ई अल्हुआ? 40 रुपये। ई तऽ अभी लमसम 30-40 के बीच में है। 40 रुपये अगर बिकाइ छै तऽ कट्ठामे कते उपजा होइ छै आँय यौ? अरे ई हाँ, दूरे मोन होइ छै। धूरे मोन, एक मोन 40 किलो के कहै छै एक मोन। हाँ। धूरे मोन मतलब एक डिसमिलमे दू मोन, एक मोन। सएह ने यौ? किलो होइ छै 8 पसेरी के मोन होइ छै, आ ओ कच्ची से किलो होइ छै ओकर 40 किलो के। देखियौ, ई अल्हुआ के खेती जे मिथिलामे विलुप्त भऽ रहल अछि, और ई फल छी, दोसर ई फलो छै मिथिलाके। एकरा उसैन कऽ खाउ, एनर्जी आयत। पूजो पाठमे खा दूधमे सकै छी। पूजा पाठमे सेहो यूज कऽ सकै छी। फल फलहारी जे उपास करै छै माय बहिन, ओहूमे एकर उपयोग छै। मिला जुला कऽ ई बहुत सब उपयोग छै चीज एकर। बहुत विलुप्त भऽ रहल अछि ने राजेश जी? जी जी। और ई अहाँके देखऽ के बहुत कम जगह देखऽ के मिल रहल। और एहि युवासँ हमरो बहुत किछु सीखऽके मिलल है। देखियौ, लोक दिल्ली बम्बई कलकत्ता मद्रास जाइए, ई बौआ सोचलक हम सीधा चलि जाइ छी विदेश। देशो नहि, विदेश। विदेशसँ घुमि कऽ आयल तऽ आब ई आत्मनिर्भर मिथिलामे सहयोग करै छथि। इएह हमर देखाबऽके उद्देश्य अछि। दोसर नया वीडियोके साथ पुनः किछु कहऽ चाहबै अहाँ देशवासी मिथिलावासीके सेहो कहि दियौ कि किछु संदेश कहऽ नहि। चाहबै अपन एक्सपीरियंस कि नहि मिथिलेमे रहू? आगाँ वीडियोमे कहब अपन एक्सपीरियंस। और दोसर एतहि हम अपन समाप्त कऽ रहल छी वाणीके। जय मिथिला। जय मिथिला। दोसर वीडियो के साथ पुनः हम मिलब। जय मिथिला।